ने छै ने। देखी केना गाना बजा के नाचै। आ ये कनिया, अहाँके एको रत्ती ख्याल विचार होइया जे सब देखियो तऽ घर के रंग पेंटिंग केलकै, अपना जेहे टाटे के घर छै तऽ एकरे तऽ बढ़िया से झाड़ झुड़ लेबै। आँय? मैं कऽ लेबै ने हम काज। आब कहिया करबै? हैं? नहि, उएह नाच कऽ लेबै, ओहिमे ई झोल झकर सब साफ सुथरा भऽ जेतै। देखियो तऽ सबके बेटी पुतोह घर दुआर में लागल छै आ ई अहाँ मोबाइल लगा देलियै हन आ नाच करि रहल छै। नीक लगैया? ओ तऽ रात एगो सिनेमा देखलियै ने, तऽ हीरोइन के देखलियै नाचे। हाँ, नाच हमरा लेते कहीं हैं। मन हो गेल तऽ नाच लेलियै। हाँ, की भऽ बड़ गेल? शौक हो आहा, नचबा। तऽ नाच कऽ लिअ, ओहिमे साफ सुथरा भऽ हाँ। जेतै घर आर, जते झोल समय झकर छै, काटि लिअ सब नाचे साफ में। भऽ जेतै। एकर तऽ ख्याल करै छियै। आ ये माय बजै छथिन तऽ बजै छथिन, अहूँ हुनकर संग दै छियै बात। तऽ संग नहि दियै हैं? काम धंधा पड़ल है तऽ नाच में लागल देखियौ छियै। आ ओ डाली सब, दौरी जते सूप दौरी सब धोइ के रहे, सबटा बे कल पर चौकने छियै। आ ई की केलियै? हम कऽ लेबै, सबटा कऽ लेबै माय। आई पूरा झोल झकर के झाड़ि लेतै से नहि झाड़ सबेर लै सकाल। छी अहाँ, नहि तमसाउ, हम सबटा कऽ लेबै। ई सबटा कऽ लेब, हम जाइ छी। हम बाजार जा रहल छी। हाँ। माय बेटा सामान आनै ले बाजार। हाँ। सबटा कऽ लेबै माय। चल रे बौआ। हम जाइ छी, सब सामान लऽ के आबै छी तुरन्त। अहाँ नाच नहि करब। हाँ, जा रहल छी आ कोई आबे तकरा नहि आबे देब अंगना घर। सुनू ने। हाँ। अहाँ हमरा ला एगो पाउडर के डिब्बा आ दूगो लड़ू नेने आयब। ओ एतबा है? ठीक है, चल ले रे। ठीक है, हम नेने आब अहाँ ले जाइ छी। ठीक छै। हाँ। ठीक ठीक। करे लाली होरा, हमरो आस पूरा जैतू माई हो तनी आ जैतू। के छी अहाँ सब? माई हो तनी आ जैतू। आइये। माई हो तनी आ जैतू, माई हो तनी आ जैतू। हमरा घर में नहीं छी कोई, जाओ ए अहाँ सब। दासिन। हाँ बाबा। ई तऽ लक्ष्मीनिया के डीह बुझा रहल छौ। हाँ, लक्ष्मीनिया के डी है, लेकिन लक्ष्मी के बास कहाँ है एकरा घर में? एतऽ लक्ष्मी देवी कोई नहीं छी, अहाँ सब जाओ ना। ए अरे लक्ष्मी से बात देवी के नहीं। बारे में नहीं कह रहल छियौ। अहाँ सब कतऽ से एलियै? बिन देखलपुर से। बिन देखलपुर से? हाँ हाँ, उहे पर हमर बाबा के एक कुटिया है। हाँ। उहे कुटिया में हम सब रहै छियै ना बाबा? हाँ हाँ। तऽ सुनू ई ना। भेलै बाबा आ हम ओकर भेलै दासिन। ओ, चेला केते छियै? दासिन। कते लोग एलै आ कते लोग गेलै हमरा कुटिया से। हाँ। हाँ, जेकरा जस नहीं भेटै छै ओकरा जस दै छियै, जेकरा पुत्र नहीं होइ छै ओकरा पुत्र दै छियै, आ हमर कुटिया से लोग खुश भऽ कऽ जाइ छै। तऽ सुनू ना बाबा। हाँ। से तऽ हम बुझली, लेकिन हमरा घर में अखन कोई नहीं छी, अहाँ सब जा सकै छी, दूसरा दिन आयब। केहन बात कर रहल छी अहाँ? हमरा तोरा घर के लोग से नहीं कोनो काम है। हाँ। हमरा तोरा से काम है और केकरो से नहीं। हमरा से? हाँ। आ घर में आयल अतिथि के घुमावल नहीं जाइ छै, ओकरा सही सही आगत भागत कऽ कऽ आ ओकरा बैठा बैठा देबाक ए, चाही। हम तोहर बात सब बुझि रहल छियौ, तू सैं पर टिकल छे, तू ससुर पर टिकल छे, तोहर बात तोरा घर में नहीं चल रहल हो, सब तोरा डांटे हो, सब तोरा दबारे हो, सैं तोहर नैनके गो हो, कोनो इच्छा तोहर पूरा नहीं होई हो सैं से। आ एखन तक एगो बच्चा भेलै? हाँ। न। 5 साल बियाह के भऽ गेलो, अखन तक एकोटा धिया पुता नहीं भेलो। हाँ। अहाँ सब केना जानै छी ई बात? हम सब अंतर्यामी छियै, हम सब विद्या प्राप्त केने छियै, सिद्ध केने छियै। बैसू ने। तंत्र मंत्र सीख कऽ। हाँ। तऽ अहाँ सब तऽ 12 बरस तक हम सब जंगल में तपस्या केलहुँ हन, अहाँ सब तब जाकऽ जे मरीच खा के आ सिद्धि पानी भेलै। पी के। तऽ अहाँ सब तऽ सब किछु जनैत हेबै की? सब किछु जनै सब छियै। किछु। बैसू ने। जे कष्ट से सब दूर करबौ हम। बाबा। हाँ। बैसू ने, बैसू ने। ठीक है बाबा। अहाँ कहै छी तऽ हम बैस रहल छी। बैसू। लाई डार बाबा के आसन एते रहतो, एकरा घर में भवंश नहीं है, भवंश। हाँ बाबा, आ तोरा घर में कोन चीज धऽ देने हो जो तोरा मालूम हो? कथी? जैसे तोरा घर में भवंश नहीं भऽ रहल हो। कहू ना। मुर्दा जे मरि जाय है, हाँ। लाश जे जरि जाय है, ओहिमे के राख तोरा उठा के तोरा घर में धऽ देने। श्मशानी छाउर, हाँ। श्मशानी हड्डी, हमरा घर लोक पर? निहुँच कऽ हाँ। तोरा चार पर फेंक देने हो। के छी? नाम कहू ना कहीं। नाम हम केना कहबो? तू ओकरा से झगड़ा करे जबही? ना, झगड़ा नहीं करबे, कहू ना। हाँ, कन तोरा अगल ले बगल के नाम नहीं हम कहबो, तू ओकरा से झोटा झोटोल कऽ लेबही। झगड़ा करे से कोनो फायदा नहीं है, समस्या के समाधान भ जाओ। हाँ। तोरा घर के कल्याण भ जाओ, आपस में जे सास ससुर आ से में तोरा मेल भ जाओ। हाँ। सेहन काज कर। तऽ कहू ने केना हेतै? अरे इहे सब कष्ट दूर करेला तऽ हम बाबा दुनू आयल छियै ना बाबा? हाँ। गांव गांव घरे घरे जाके सबके कष्ट के दूर करै छियै हम तऽ दुनू। हमरो कष्ट कनि दूर कऽ दिअ ने। सब चीज तऽ अहाँ सब जानिते छी की? हाँ, सब कुछ जानै छियौ। 14 बरस तक जे तंत्र मंत्र सिखलियै, हाँ, सबके कल्याणे करल। सिर्फ मरीच और पानी पी के रहलियै, मरीच खा के। बताउ कते जानकार उ लोक। जंगल में जहाँ पर भा बाघ हरिण रहे छै। बाघ रहै, सांप रहै है, कुत्ता रहै, बिलाइ रहै है। ओतऽ अहाँ सब रहियै? ओतऽ हाँ। हमसब तपस्या करै छियै, तब जाके तपस्या हमसब पूरा कऽ के तब घुमि रहल छी। अच्छा, छोड़ू। हाँ, सही बात कहलियै कि ककरो से झगड़ा लड़ाई किया जेबै करे, हमरा जैसे भलाई भऽ जाए से करब की? हाँ। अब अहाँ के समझ में बात आयल। हाँ, तऽ बाबा की करऽ पड़तै से कहियौ ने अहाँ सब। जल्दी बाबा? बता दासिन। सबसे पहिले तऽ एकर पहिला समस्या है बाझिन। हाँ। जे बाझिन है एकर एकोटा धिया पुता नहीं भऽ रहल है। आ ओकरा घर में कोनो मान सम्मान नहीं ना। सासो जे है दोसर दृष्टि से देखै छै, पतियो ओकर दोसर दृष्टि से देखै छै। हाँ। एकरा घर में देखे नहीं दा चाहे छै के लोग। नहि चाहे हमर सएह ने, हम अपना मतारी के पाछू पाछू लागल रहै छी, हमर एकोटा गप मानबे नहि आ करै। घर में हर खटखट हमेशा होइत रहै छै, झगड़ा होइ छै, झांटी होइ छै। कहू ने की करऽ पड़तै? की करे पड़तै? हाँ। बाबा। हाँ। की करे पड़तै? तऽ हमरा नीक कऽ दिअ ने ई सब। आनंदी हुए ला चाहे छै? हाँ, एकदम। बाजिन से मुक्त हुए ला चाहे छै? बाबा, के नहीं चाहते कि हमरा घर में सुख शांति हो? हाँ? ए दासिन। हाँ बाबा। उ जे बाजिन के कहानी छै जकरा कहि के सुना दही, तकर बाद एकर कल्याण हेतै। बाजिन के कतौ ने बास होइ है, ने नैहरे बास होइ है, ने ससुरे बास होइ है। तोरे नहाइते एगो बजिया के खिस्सा हम सुना रहल छी की बाबा? हाँ हाँ। देखियो ओकरा घर से बजिया के ओकर सास ससुर बाहर निकाल दै है, बस कने खींचे तो नहिरा के ओरी चलि जाए बाबा। हाँ हाँ। सुनाइए? हाँ हाँ, सुनाओ सुनाओ। अरे कुछ दूर गेलै बजनिया पीपर गाछ मिललै, दूर गेलै बजनिया पीपर गाछ मिललै, के ओही पीपर गाछ बजनिया करे लागल रमुआ, के ओही पीपर गाछ बजनिया करे लागल रमुआ, गे पीपर में से बोलिया जे बोले बोले लिखो बोलिया। पीपर गाछ बोलिया जे बोले बोले लिखो बोलिया। आगे ये हवा से चल जो बजनिया पीपर सूखी जाई पे। अगे ये हवा से चल जो बजनिया पीपर सूखी जाए आगे छै। काय ना ताकी जाता बजनिया चला लई नहीं हरबा। आगे काना देखी जाता बजनिया चला लई नहीं हरवा। आगे कुछ दूर गेलै बजनिया लागी गेलै पियासबा। आगे कुछ दूर गेलै बजनिया लागी गेल पियासिया। आगे तोही पियास खातिर बजनिया पानी पिए गेलै। आगे ओहे पियास खातिर बजनिया पानी पिए गेलै। आगे पोखर में से बोलिया जे बोले बोले लिखू बोलिया। आगे पोखर में से बोलिया जे बोले बोले लिखू बोलिया। आगे यहाँ बासे चल जो बजनिया पोखर सूखी जाई ते। आगे यहाँ से चल जो बजनिया पोखर सूखी जाए आगे छै। काय न ताकी जाता बजनिया चला लई नहीं हरबा। आगे काना देखी जाता बजनिया चला लई नहीं हरवा। जब नैहर गेलै तो ओकरा माय से भेंट केलकै। हाँ। माय से जब भेंट केलकै, कहलकै माय एहन दिन है एहन राति है, हमरा बाजिन बाजिन सब कहै है, गाँव में ताना मारै है, हाँ। हमरा घर से बाहर निकालि देलक सास ससुर आ से हमर। तो देखियो ओकर माय की कहि रहल है, माइयो ने ओकरा घर में टपे दै है, माइयो कहै छै तू यहाँ से चलि जो बेटी, हमरा घर में नहीं टप, हमरो घर में अंश लागि जाए हमरा पुतहु के। बाजिन के कतौ नहीं बास कतौ नहीं बास है। तकर बाद की भेलै? माय की कहि रहल है जे सुनही, आगे यहाँ बासे चल जो गे बेटी बाजिन होतै पुतहुआ। ए यहाँ से चल जो गे बेटी बाजिन हेतै पुतहुआ। आगे यहाँ बासे चल जो गे बेटी बाजिन होतै पुतहुआ। ये यहाँ से चल जो गे बेटी बाजिन हेतै पुतहुआ। बुझली तऽ बाजिन के कतौ ने बास होई। हाँ बाबा। ऐसा अगर तू मुक्ति पारे चाहे छी तब बता बाबा। हाँ के एहन रहते कि अपन मुक्ति पाबऽ नहीं चाहते? बाझिन पद से हमरा मुक्ति भेटे, हमरा घर में सुख शांति होए, हमर तोरा चाहे हमरा सब कष्ट के एके बेर हम दुनू बाबा हरबौ आ लेने ओकरा चलि जेबौ वहाँ बिन देखलपुर ना बाबा। चाहे छै से मुक्ति। हाँ हाँ मुक्ति चाहे छै। हाँ तऽ जी। चाहे छी तऽ हमरो सबके एगो अथी है की बाबा? ओहिके हाथ लेल देखा, तोरा हाथ देखा। हाथ कोन हाथ देखा? ई हाथ देखा जे हाथ खाना खाइ छै। ना, लिया। बायां हाथ बाबा देखियौ। बायां हाथ? हाँ, ओहि दहिना से के हाथ भेलै। ओ तोरा हाथ के रेखा जे बता रहल छौ हाँ। कि तोरा जे है कुछ दिन के बाद भाग चमक जेतो। हमार? आ तोरा घर में बाबा सुंदर सा लाल के रेखा जे है। यहाँ पर कटि रहल है। कहाँ? यहाँ पर रेखा कर काटि रहल है, डेनिया उधर मुँहे घींच रहल है। सही बात कह रहल छा रे। तो ओकरा डेनिया के हम सब साइड करबे मंत्र से आ उ रेखा के घींच के सीधा करबे। हमरा तो ठीक से देखेबो नहीं करे, हम तो दासीन बतलकै ई बात। दासीन? हाँ बाबा। सही करै छै रे, तू देख लै छै आगे भऽ कऽ। कियाकि तैं हमर आँखि के दुआरे कमजोरी छै। आई में जे है अगर ई सब से मुक्ति चाहे छी त एहिमे कुछ खर्चा वर्चा लगतै। खर्चा? हमर सबके जे देवता है हाँ। तेकरा सबके हम सब गुहारबै, ओतऽ जेबै बिन देखलपुर। कुल देवता? हाँ कुल देवता, तेकरा सबके हम अथी करबै। की करऽ पड़तै बजबै तहने ने। की करे पड़तै? एहिमे कुछ खर्चा लगतै बाबा। कथी सब लगतै बता दियौ। आँय? कथी सब लगतै खर्चा में? की लगतै खर्चा में? हाँ। ए की दिएला चाहे छी तू? की दिएला चाहे छी? लोग त की से कहाँ दान सुनू पुण्य ना। कऽ दै है। बाबा के तू जे इच्छा पूरा कर सकै छी? आँय? ना तऽ पाइ कौड़ी तऽ नहीं है हमरा लग। पाइ कौड़ी नहीं हो तो जेवर हो, कान में के नाक में के पायल हो, हाँ, ई सब उ दऽ सब दही। छी। की बाबा? तऽ बाबा दऽ देबै तऽ ठीक भऽ जेतै? एकदम ठीक छै। तऽ ओकरा लेल तऽ हम किछो करऽ अरे लए घर तैयार छी। रहतो हंसी खुशी रहतो दनदनाइत रहतो से तऽ से अथी सोना चांदी की है की? सोना चांदी तऽ रुपया फेंकते आ तुरंत आबि जेतै। आबि जेतै। लेकिन लाल हुए के चाही घर में। हाँ। जे के कारण तोरा घर में हाँ। साउसो जे है दुश्मन बनल छौ आ घरो वाला तोहर दुश्मन बनल छौ। बाबा सुनू ना, ई राखू और हम नेने आबै छी। ए लिअ जल्दी जल्दी लऽ के आउ। अतने से की होतो? और लाओ, और लाओ। लेकिन ठीक भऽ जेतै ना? एकदम। बाप रे, हम लऽ के आबै। एतऽ से जेबै आ बस हाँ किछु दिन के बाद जे है छड़ा आबि जेतै। आबि जेतै। ठीक छै, एतै रहू, हम अबै छी। जाओ बाबा। हाँ। मालदार पार्टी पटला ना। बात के जे है फंसा फंसा के कहिहन। बाबा बुझलिही? हाँ। हाँ तऽ बेलाइन भऽ जाइ छै। शुक्र करा जे हम लाइन पर तोरा लऽ आबै छियै, नहीं तऽ बुझि जेतै जे बाबा अरे दासिन रहै है कथी ले? हाँ ओझरायल बात के सोझराबे खातिर ना। सही कहै छ बाबा। हाँ सुना ना, जते जेवर गहना सब है हाँ। दुनू गोटा आधा आधा बाँटि लेब। वएह जाकर ना बेचबै हम चोर बाजार में। हाँ। आ जे पैसा होते आधा आधा बाँटि लेबै। हाँ हाँ हाँ। दीवान, ए बाबा दीवान, ए डी पर तऽ एकदम पूरा नाक के बास भऽ रहल छौ, लक्ष्मी विराज कर रहल। हाँ हाँ सुनू ना, एही में सब किछु है। कहली आबे खून को चुन चुन के कते देर लैती। हमर सास हमर सास हाट गेल ना छी। देखे दे। कहीं चलि एतै तऽ कुछो करू नहीं देतै। हाँ सब कुछ एकरा लऽ दियौ एहिमे। हाँ जे छलियै सब दऽ देली बाबा। हाँ हाँ ठीक ठीक है है बच्चा। हाँ तोर सब कष्ट दूर भऽ जेतौ। कहिया हेतै? चिंता नहीं कर, हम सब यहाँ से निकलबै हाँ। आ तोर सब कष्ट दूर भऽ जेतौ, कल्याण भऽ जेतौ। ठीक छै बाबा। हाँ बाबा दनदनाइत रहबे तू आप। हाँ, गोर लगै दनदनाइत छी। रहबे गोर लगै छी। आ बाधिन से मुक्त भऽ जेबे। लिअ बाबा, तोरा पकड़ सास चल। मानदान करतौ, घर वाला तोरा मानदान करतौ। ठीक। अलख निरंजन। हाँ। अलख निरंजन। बाबा की अलख जय हो। निरंजन। बाबा की जय हो। एक लोटा पानी कल में से चला कर हाँ खड़े खड़े पी ली है। चलो आ बाबा। बाबा के नाम ल ली है। जय ढोरमा बाबा। ढोरबा बाबा? हाँ हाँ। ठीक छै बाबा। ठीक है, जा रहल छियौ। ठीक छै। ये अहाँ सब के छियै यौ? के सब निकल लेबू अपना अंगना सरे? ए, चलि के सब एलियै। ई सब के छलै? बाप रे, इम्हर आउ ना। मैं इम्हर आबत ना। बाप रे, एते जानकार बाबा हम कतौ नहीं देखने छलियै। आई बाबा अपना अंगना आयल हाँ, है? आ गाँव वाली काकी के नाम लै छलैया, कहै छलै अपना घर पर उहे केने धेने छी तैं एकरा मुड़ी मचरा के कमाइ में मन नहीं लगै छै, हिनका पेट में कहियो कहियो दर्द भऽ जाइ छै सेहो कहै छलैया। आ हमरा दिया कहलकैया कि उहे तोहर कोख लऽ लेले छौ, तोरा बाल बच्चा नहीं होइ छौ। बाप रे, सब देखा सुना मैं कह देली। आब अपन सबके दुख के घड़ी समाप्त भऽ गेलै, आब सुखे सुखे छी। ये ई अहाँ की कहि रहल छियै? एना भइए नहि सकै छै। ई बाबा आयल छलै बाबा, ई तऽ ओकरा तऽ हम परसुओ देखने छलियै ओहि गाँव में गाछी में बौआइ छै। अहाँ के अहिना लगैया, रह दियौ तऽ। ये ई मर्दाबा के बेटा झूठ नहि बाजि सकै ई मर्दाबा के कमाई में मने नहीं लगै छै। हाँ, तब देखा सुना करबेलियै कि एकर मत ठीक होए, मन ठीक होए, दिमाग गे ठीक होए, मौगी, हमरा कमाई में नहीं मन लागे तऽ रहै छी कथी लए? आँय, एते जे जोड़िया जोड़िया के दै छियौ से कथी लए? हम मतारी के कमाई नहि पाछू छियै तऽ पाछू की रहै गै? छी तऽ जोड़िया जोड़िया दै छी। ये एगो कपड़ा दै छी, खाय ला दै के पीछा पीछा जे कहै छै, ओहि बाबा के तऽ देखबे केलियै रहै, ओहि ना, दिन दोसर भेष सुनू तो ना, बाप रे। ओहि भिखारी के भेष में रहे मांगैत अपना बगल वाला ओहि चौक पर। कि तू कोनो लुरि के नहि चाहे, तू तऽ सबटा लुटा देलही, आब की लेबे? आँय, ठीके कहै छी अहाँ। ठीके तऽ हम कहै छी। ठीके नहि कहै छियै तऽ की ओ गै? भिखमंगा छलै, बाबा नहि छलै, ढोंगी छलै। हे भगवान, हमर सब गहना गुड़िया चलि गेलै। ई बाबा भिखारी के रूप में आयल छलैया। बाप रे बाप, चोरू चक्का चलै कि कोन चलै, हम तऽ बर्बाद भऽ गेली। हे भगवान, ये देखिए हम ना चौके चौराहा पर एतै रे मुनि मचरा। आब उ रे हाथ बाबा लागल। आब उ हाथ लगतै, उ तऽ भागल हेतै, आ नहि तऽ लूटि के सबके लऽ कऽ भागि जाइ कऽ। अब हम की करू नहीं करू से नहीं जाने। भगवान, मैं हमरा से बहुत बड़ गलती भेलै। ये सुनू ना, हमरा से गलती भऽ गेल, हमरा माफ कर तोरा से दिअ। की गलती हेतौ? तू तऽ अपने छी अथी। देख लेलियै अहाँ सब, ई मेला ठेला के दिन में बाबा ज्योतिष सब घूमै छै, बाबा नहीं रहै छै, कोनो ज्योतिष नहीं रहै छै। ई लफुआ छौड़ा मर्दबा चोर उचक्का सब रहै छै, आंगने आंगने घुसै छै गेरुआ रंग के पहिन के, कहै छै हम महाभक्त है, महा हम तांत्रिक है, अहाँके ठगत। हमर सास नहीं छलैया, हमर घरवाला नहीं छलखिन हँ, हमरा घर में घुस के हमर सब गहना जानै गुड़िया सब छियै एना ठग मे नीक लेलकै। नीक बाबा जे छै से बदनाम होइ छै एहि आ ढोंगी के देखियौ, चक्कर मे। एहन एहन बाबा के चक्कर में निम्नो बाबा कुचाइ छै कि नहि कुचाइ छै? निम्नो बाबा पर से अहाँके हमरा आ दुनिया के विश्वास उठतै कि नहि उठतै? एहि लेल कहै छी हाथ जोड़ के कि जे गलती हम केलहुँ से अहाँ सब नहि करब। हायो जाय कतऽ छी? आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहि भूलबै, ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके।